में। आह के आशीर्वाद रहतै मामू जी ये जाय, जुग जुगा राजा कर आहा के पुतहुआ ये। यो न जल में पानी न सरा, अगियो न जल में पुतु मोहबा हे राज, अनियो न गलबे दुल्हन नगर मोहबा में। कहियो कुशाला मामू उड़ियल करके जाय, आरो कुशाला कहियो आजू मामी जी। ए, कुशले कुशले दुल्हन उड़ियल राज, कुशले कुशले पुतु छले उड़ियल के। ये क्या करिए ये मैया ये ललकई ये बाघी ना कोई कुमारी ये बतैला कई मामू ये आजूरिया। ए, नहीं कोई जोधा छतरी अंगली माता, अंगली है काटी लेबै दुश्मन के जाल, अंगली है काटी दुल्हन लेबै दुश्मन के। के करिए मैया ललकई बाघी ना बता नमुआ बताबियो मामू आजू बारा। ए, प्रणाम प्रणाम मामू। आनंद रहियो पुतहु, आनंद रहियो। मामू जी हाँ आज बड़ी दिन के बाद आप राजमहोबा में पधारे हैं सही बात और देख रहे हैं आपका कचहरी गर्म है, क्या बात है मामू जी? दुल्हन हाँ अगर मेरा कचहरी गर्म नहीं रहे तो कोई भी देश का छत्री मुगल पठान मेरे राज पर चढ़ाई कर सकता है। दुल्हन हाँ मामू जी। लेकिन आज जब हम इधर टहलने के लिए आए तो हम सोचे एक बार बड़ी पुतहु से मुलाकात कर लेते हैं। क्यों नहीं मामू जी? अच्छा सबसे पहले हमरा ये बात कहियो जे राजमहबा के समाचार बढ़िया है ने? मामू जी हाँ हम सारे परिवार आपके चरण कमलों की कृपा से सारी परिवार खुशी मंगल जी रहे हैं मामू। चाहे my Saraswati हे my Bhagwati, सब दिना हमरा पुतहु के राज अहिना हन हन दन दन करैत रहियो, कहियो कोनो संकट नहीं आबे दी। दुल्हन मामू जी हमहू निके छौ बुझलिए। मामू जी हाँ। मेरी मामी जी कैसी है? ए खाओ बढ़िया है, कोनो दिक्कत कोई दिक्कत तो नहीं ना। ठंड का मौसम है मामू जी। ठंड के मौसम छे तो ठंड के मौसम छे तो कोनो दिक्कत छे? नहीं नहीं मामू जी, इसीलिए मैं पूछी कि मेरी मामी जी बूढ़ी है। बहुत अच्छी है, कोई दिक्कत नहीं। दूधू गो रजाई ओढ़ा देलिए, कहलिए आप जाइ छियै मेला देखे। साँझ में पूरी अच्छा। खेल के पेट खराब भए गेलै। दुल्हन हाँ मामू जी। लेकिन एक बात हम पूछना चाहते हैं, इस दरबार में क्या सब हुआ है और क्या सब हो रहा है, तुम्हें कुछ मालूम है? क्या हो रहा है, क्या सब हो रहा है? हाँ हाँ मामू जी मैं तो दरबार की बात कुछ नहीं जानती हूँ मामू जी। हाँ आप तो जानते हैं मुझे 12 बरस बीत गए हैं नैनागढ़ से, जब से दौला आप लोग ने भगा करके मोहबीगढ़ में लाए हैं। हाँ। उस दिन से मैं इस राज की रानी हूँ सही बात। और महल में रहती हूँ। मैं जात की औरत हूँ, महल में रहती हूँ, महल की बात जानती हूँ, इस दरबार की बात नहीं जानती हूँ। दरबार की बात जानते होंगे तो आपके दोनों भांजा। सही बात है दुल्हन। हाँ मामू जी। अगर तुम्हें मालूम नहीं है तो मुझे मालूम है। अगर तुम्हारी आदेश हो तो हम सारी कहानी कह करके सुना देंगे। कहिए मामू जी। लेकिन अगर सारी कहानी हम कह करके सुना देंगे तो तुम्हारे पैर के नीचे जो जमीन है वो जमीन खिसक। क्या दुल्हन मुझे बोला नहीं जाता। आज ऐसा घटना इस राजमोहबा में घटा है, इस दरबार में। ए परमात्मा एहन दुख केकरे नहीं दिहो। बाप रे बाप क्या हुआ? हमरा बोलल नहीं जाय छे भाईजी, बोलल नहीं जाय छे। क्या हुआ दुल्हन? हाँ मामू जी। अहाँ के देवर जे रुदल सिंह ये ने हमर भगना छोटका। अच्छा। ओकरा कोर फूटि गेल। हाय गो माँ, हे बुढ़वा सनक तनक गेल। आइए 4 बजे दिमाग फेंकलकै हमर। हम सत कहै छी। अहाँ ना किया बोलै छियै? हमें निके बात अहाँ के जी में काम प्यार नहीं करैया। अहिरो बता। आ? हमरा दियर का सखुआ सन के शरीर बाबू कहै छै कोर फूटि गेल। अरे बाप हमें झूठ नहीं बोले छो, जे बीतल वह बात। अहाँ के कोरती न जी में दरेगो नहीं या हमर छोट भगना छिया। हमरा त सुन के तारबूज लागे छै बात के। अहाँ के देह पर किया ना बजार गिर गेला? तोरा देह पर किया ना तारका गिर गला? अरे बाप। तोरा देह पर किया ना ठनका गिर गला? एना किया बोले? तोरा देह पर किया ना हरहरिया डाक दुपहरिया बज गिर गला? एना किया बोले? अरे बाप, ई कोन बात भेलै बताओ। निबंसा कोर फूटा निपुत्रा। ए, आ लोग सारा कतौ ने कोनो चीज मिलै छै ने बाबू, ती बड़की पुतो ना मिस कॉल मारे, मिस कॉल मारे। बताओ त हमे मिस कॉल मारे के लागि। निपुत्रा कहीं के नहीं त। अरे बाप, गारि के दै छियै? अरे नी के बात में कहै छौ? बताओ त कहै छियै जे हमरा लग मिस कॉल मारे ले, हमे मिस कॉल मारे के लागि छियै? आँय? हे भाय से कहै छै आइ काल्हि बड़का टर्च वाला मोबाइल चललै, ए पंजरा तोर में दबा गेल हेतै, कहीं जो एक तोल लागिए गेल हेतै। खेलरहिया के बेटी कहाँ बने जे घुरा के पूछिए मामू के कोन दिक्कत छै। सुनो बाबू, सुनो बाबू, हमे ई मामिया ससुर भए के तब हमे एकरा पुतोह भए के एकरा मिस कॉल घुरेबै। एहिरो लाज शरम होइ छै एकरा। बता, आइ काल्हि तऽ लोग मुँहो मुँही बोलै छै, तोरा फोनो पर बोलै में बैर लाज। हम बाबूजी। हाँ। आप अभी भी तो शुद्ध बात बोलिए। इसी चुगली के कारण आपके 151 बेटा को मेरे देवर जी ने पंजा उखाड़ के माँ गंगा हरिद्वार में फेंक दी। ठीके कहली। बस बच गए हैं एक पुत्र, वो भी 1.5 टांग की मालिक है अभयचंद। सही बात। मामू जी उसके लगा करके आप कसम खा लीजिए, फिर रानी सोना को विश्वास हो जाएगी। अच्छा, हम कसम खा लेबै तब हम विश्वास करबै जे हाँ। वास्तव में कोरि फूटि गेलै। हाँ मामू जी। साँच में कोनो आँचो छै, झूठ बोलबै तब नहि। आँय, अगर दुल्हिन अहाँ लग हम झूठ बोले लिए आयल हेबै, बुझलिए, चाहे हम चुगली करे ले आयल हेबै, या रुदल सिंह के कुष्ठ रोग नहीं भेल हेतै तो उ जे हमर नंगरा अभिचन ये उ नाश। बाप रे बाप, बोलल नहि जाइ छै। मामू जी। हाँ। हमसे गलती हो गई। की गलती हेतै? 10 गो बात चोटिया के कह दे छौ, बाद में कहै छौ गलती हो गई। आप तो जानते हैं मेरी खोपड़ी जल्दी उल्टा हो जाती है। हाँ। इसीलिए मैं मामू जी आपको मैं उल्टा पुल्टा शब्द बोल दी हूँ, इसके लिए मैं क्षमा चाहती हूँ मामू जी। ठीक छै दुल्हिन। मामू जी थोड़ा सा मेरे देवर जी से मुलाकात करवा दीजिए। अरे बाप, एहन बात अहाँ बोलबो नहीं करबै। क्यों? एहन बात सोचबो नहीं करबै कहियो। कितना दूर गए हो? अरे बाप, उ तऽ महोबा किला सीमान पार भए गेल। तो थोड़ा सा मुलाकात करवा हे दीजिए। सुनियौ ने। हाँ। कहावत में कहलकै दुल्हिन, क्या? डाइन वंश नीक। ओनी रहते ने। से तऽ अलगे छी। ठंडी के मौसम छै, नहीं जाने छी। कोनो बात नहीं छै, पानि छीट लेबै। दुल्हिन कहावत में कहलकै डाइन वंश नीक ते कोरि वंश नहीं नीक। क्यों मामू जी? अरे बाप, कहै छै क्यों? उ चलि गेल से बढ़िया भेल, आ नहीं जो कहे 6 महीना रह जैतियै महोबा किला में तऽ सौंसे महोबा किला को खराब कए देतै। क्या? हाँ, हम सच कहै छी। तो मामू जी अब क्या होगा? अब की हेतै, परमात्मा के जे लिखल रहै से भेलै। अब हम लोग कैसे रहेंगे उसके बिना? दुल्हिन। हाँ मामू जी। सुनियो, हमर कहे के मतलब ये, रुदल सिंह के कुष्ठ रोग भए गेलै, महोबा किला से चलि गेल, बुझलिए। लेकिन एगो बात हमरा यहाँ बतैयो, जाहि दिन से यहाँ नैहर से ससुराल एलियै आइ तक 12 बरस गुजरि गेलैए, न यहाँ एको गो रक्षाबंधन में यहाँ गेलियै नैहरा? नहीं नहीं मामू जी। किया जेबै? ये तो बात सही है, जब से मैं नैनागढ़ से राजमहोबा आई हूँ उस दिन से मैं अभी तक नहीं दुर्गा पूजा में, नहीं रक्षाबंधन में, मैं भाई का कलाई में राखी बांधने के लिए तक नहीं गई। सही बात, लेकिन किया न गेलिए? क्या करूं मामू जी, इस महल की काम करते करते मुझे दिन सी रात गुजर जाती है, काम नहीं सटती है। सच कहै छौ भाई, बेचारी काम धंधा करैत करैत बुझो एकरा हालत खराब भए छै, खाय के टाइम नहीं मिलै छै, बुझलो। यहाँ दुल्हिन छियै, जब एकरा नैना किला से रक्षदी करा के लेलिए रे, बिदागरी करा के दोला में बैठा के, बेचारी के आँखि लागे नासिक पियौज रहे, छत गो के आँखि, बुझलिए, मुंह के सुर्खी लागे रसगुल्ला नहीं टपकै छै। बेचारी करते धरते करते धरते आइ सुखा के बताशा ने खाली उज्जरे एगो झलकै छै। दुल्हिन। हाँ मामू जी। हमर कहे के मतलब आइ यहाँ छोटकी दुल्हिन के महल से दरबार में बजा लियो। अच्छा। ओकरा कहियो गे छोटकी, आज से तुम महल की कारबार संभाल और हम दरवाजे का कारबार संभालेंगे। यानी कि बीत बर्तन चूल्हा चौका खाना भनसा जत्ते काम ये ओकरा पर अहाँ सपोर्ट कए दियो, बुझलिए? आ अगर लुरि बुद्धि सीख लेते दुल्हिन, अगर लुरि बुद्धि सीख लेते छोटकी दुल्हिन, बुझलिए? हाँ बाबूजी। तऽ भए सकै छै अहाँके नैहर में कोनो इमरजेंसीए भए गेलै तऽ कम से कम अहाँ जाके भेंट मुलाकात कए। सही बात है मामूजी। नहि हम गड़बड़ बात बोलै छौ तब कहियो। नहीं नहीं नहीं, हमर बात अहाँके नहीं नीक लागै छै तऽ जहिना बोलै छियै तहिना हमरा। नहीं मामूजी, ये बात सच है। हाँ। जब छोटी होकर के वो काम धंधा को संभाल लेगी, मैं भी कहीं घूम सकती हूँ, मैं भी नैहर जा सकती हूँ। सही बात, सही बात। हाँ मामूजी। ओकरा बोला लियो, ओकरा प्यार से अहाँ समझैयो। अगर अहाँ के बात के नहीं मानते, बुझलिए, तो सीधा ओकरा जे छै की करबै जानै छी? क्या करूंगी? अगर सीधा उंगली घी नहीं निकले छै तऽ उंगली के तनिको टेढ़ कए लेबै तऽ फट सना निकलि जाए। सही बात है। अगर तुम्हारी बात को नहीं मानेगी, सीधा उसका झोंटा ऐसे, उसका झोंटा को ऐसे थाम उठा के बजाए दस। लेकिन है लड़ाई झगड़ा नहीं करो। उठा के बजाय रो देबै, लड़ाई लड़ाई झगड़ा नहीं करो, प्रेमे से समझे, बुझलिए? मानते ठीक छै, नहीं मानते ने तो उ जे पीताम्बरी साड़ी पिन्हने छै ओकरा खोलि, बुझलिए? आ फाटल पुरान पिन्हा के ओकरो भगा दियौ। भए सकै छै अगर महोबा किला में रहत तो साल भरि 2 साल में कहीं जो रुदल सिंह के याद आबि जेतै तो बेटा छै पत्नी छै कहीं जो घुरि के चलि आयत तो महोबा किला के बर्बाद कए देत। सही बात है मामूजी। एहि के लेल अगर मानते तो ओकरा बेटी बना के रख लेबै, अगर नहीं मानलकै यहाँ के बात के सीधा 1 2 11 कए दियौ। ठीक है मामूजी, मैं आपके साथ में वचनबद्ध होती हूँ। जैसे जैसे आप बड़ी बहू को बोले हैं मैं वैसे उसे करने के लिए मैं रेडी हूँ मामूजी। जय हो, जय हो बाबा। आप जाइए, चाय नाश्ता कीजिएगा, मेरी नोरी वाली कराएगी और आराम से। ठीक आराम, ठीक है, हम चलते हैं। हे ये अपना ये चाहिए ये मामू ये उरी अरना गारिया ये जाए अपना जाइए मामू ये आजूरिया चलो ला ये महिसिंह दरबार से जा। लौटल ये महिल भैया मोहबा से जा, जहाँ सिंहासन लग गई आयो महिल सिंह के। सब ये पीरतनवा करवई छटनी संग में जाए अपना ये जाइयो मामू नगर उड़िया। चला जाहे चल जा दुल्हन दरबार से जाए, चला जाहे चल जा दुल्हन आइए दरबार से। मैया के सुइना ले गई दुर्गा मेरी माई, रखी है नजरिया मैयो रानी सोना माँ। मैया के सुना ले तू दुर्गा सती माई, रखिया नजरिया माताई हो सोना माँ पर। वाह, क्या शुभ समाचार मामूजी ने सुना करके बड़ी बहू को चले गए हैं। मामूजी मैं आपके साथ में वचनबद्ध हूँ, मैं मेरी बात को आदि छोटकी मान लेती है तो मैं बेटी बना के रखूंगी, छोटी गोतनी को अपने रानी बना के रखूंगी। आदि सौतीन की बेटी मेरी बात को नहीं मानेगी तो मैं वो नागिन हूँ, मेरी फल उठती है तो मैं डस के रहती हूँ। मेरी बात को तू नहीं मानेगी, इतनी गर्जन करूंगी, इतनी गर्जन करूंगी रे, फिर किसी माँ के कोख में तू बेटी पैदा नहीं लेगी। हे ये बारा माना खुशी गई भगवती, हे जे सोनमा अन्नागिनिया के जा, हे जे सोना मुख के सहाय सरस्वती गे, सोनमा गे हे हई रानी। छोटकी को आवाज देती हूँ। मेरी छोटकी आएगी, मैं सारे वृत्तांत कहूंगी। मेरी बात को मानेगी तो ठीक है, नहीं मानेगी तो सही में मामू जी बोले हैं, जो सीधा उंगली से घी नहीं निकलता है, टेढ़ तो करनी ही पड़ेगी। छोटा की है ले बारा की पत्नी है के सोनल को छोटकी के चाल एक बार बोला जाता गे गोतनी कर ले बारा की सहोदरी गई पानी में बाबू नहीं साराय आरा की के यौरा राजा तवे मैया दूरा गा तोहरो यस करत पहिना के हम जुग जुग राजा कर महावीर जा, जुग जुग राजा कर तो भागे महावीर। प्रणाम बहन। खुश रहो। आज क्या बात है कि आपने अपनी छोटी बहन को रंग महल में इतनी तेज आवाज लगाई कि मैं दौड़ती हुई आपके पास चली आई हूँ। सही बात है बहन। बहन तू तो जानती है ना, जब चिड़िया को चिड़िया से जरूरी पड़ती है तो चोंच में चोंच लगा करके चिड़िया आवाज करती है। बिल्कुल सही बात है। इसीलिए बहन तेरी सोना रानी बड़ी बहन को तेरी जरूरी पड़ गई। आज आज तुम्हें दरबार में बुलाने के लिए मैं मजबूर हूँ। जरूरी? हाँ बहन जरूरी। हाँ जरूरी। है गे की आगे तू बोलिया कह के गई सासू मैया गे सुना की आगे कोई ना कुसाला कहो महीना के कोई नहीं के पूछो कहलक मामे जाई, कोई नहीं के पूछो कहल ना कर मोहारा। सारे कुसाला कह दे बहिना गे हमार, सारे कुसाला कह दे गे हमारो के बिरतल मत मोहन के हमार, के बिरतल मत हम बहिना के हमार। सन्मुख सहाय दे रही आजू जागा बहन। आज क्या बात है कि आपने 12 बरस बीत गया है, रानी फूला को आपने कभी भी इतनी तेज आवाज लगा करके कभी नहीं बुलाई हो। बुलाई हूँ बहन। लेकिन आज क्या बात है कि अपनी छोटी बहन को अपने रंग महल में इतनी तेज आवाज लगाई कि मैं अपने रंग महल से दौड़ती हुई आपके रंग महल में आ गई। सही बात है बहन। बहन तुम सुनने के लिए चाहती है ना, तो मैं बोलने के लिए भी तैयार हूँ। बहन आज से इस राज में और इस महल में नौकर नौकरानियों के लिए मैं सदा के लिए छुट्टी दे दी हूँ। छुट्टी दे दी है? इसमें कौन सी बड़ी बात है? अगर छुट्टी दे दी हो तो हो सकता है कि माँ सरस्वती की पूजा है, अपने अपने घर को चले होंगे गए होंगे। अच्छी बात है, अगर छुट्टी में गए हैं तो 2-4 दिन के लिए फिर वापस आ जाएगा लोग। नहीं नहीं, मैं सरस्वती पूजा की छुट्टी नहीं दी हूँ। आज से इस महल में और इस राज में नौकर नौकरानियों की जरूरी नहीं है। इसीलिए मैं कहती हूँ बहन, जो आज से इस काम जितनी भी है महल के महल से लेकर के बाहर तक, वो आज से तुम करेगी। और काम का नाम सुनना चाहते हैं तो ठीक है, आज से काम है वकील। काम का नाम है गोबर करसी झाड़ू पोछा चूल्हा बर्तन बासन खाना पीना जितना भी है आज से तुम करेगी तो इस महल में रहेगी। यदि ये काम को तुम अपने सर पर नहीं लेती है तो इस महल से तुम जा सकती। की भले बाजा वाला के अखनिया से सर्दी धैल ललका। मैया गे सुइना ले गई हे गे सरस्वती मैयो गे मोर, चारों गे खंभा तैयारी गे करी है गे ये पंडाला बा। तोहरे भरोसे मैया गे सबा में गे सब वाला गलिया गे मैया भरले दुनिया में। साबा गे हे गाना मांगे बहिना ते कही के देबो गे सुनाई। साबा गे सारी बात मानती हूँ कि आज जितने भी नौकर और नौकरानियां चले गए हैं इसमें कोई बड़ी बात नहीं है। आज आप उसको छुट्टी दे दी हो, मैं मानती हूँ, लेकिन हमारे बारे में जो आप कह रही हो कि आज से तुम काम करोगी, हमसे तो नहीं होने वाला है। लेकिन फिर भी अगर चले गए हैं तो कोई दिक्कत की बात नहीं है बहन। ये काम राजा व रानी की नहीं है, ये नौकर और नौकरानियों की है। बहन, हाँ, अभी हम दो बहन हैं, दो गोतनी हूँ इस राज में और इस महल में। इस काम को मिल बांट करके कर लेती हूँ तो इस महल की पैसा और इस राज की पैसा दूसरे राज में नहीं जाएंगे। मैं मानती हूँ। हाँ देख बहन, बोल। दुनिया में राजा हम रानी है, हमारे स्वामीनाथ राजा है, आपके स्वामीनाथ राजा है। हर कोई राजा नहीं हो सकते हैं, हर कोई पढ़े लिखे नहीं हो सकते हैं, क्योंकि दुनिया में गरीब ही होते हैं। हर के लिए काम मिलना चाहिए, क्योंकि हम जब जरूरत पड़ते हैं तो उनका जरूरत अवश्य ला करके उससे काम करवाते हैं। बहन, हाँ। इसीलिए मैं कहती हूँ मेरी बात को मान ले और आज से इस काम के लिए तुम अपने सर पे ले ले। बहन, रानी फूला जब से जन्म लिया तो हमारे पिताजी ने, जिस दिन मैंने जन्म लिया तो उसी दिन ने हमारे पिताजी बोल दिए कि लाओ एक तराजू, और मंत्री ने एक तराजू लाया। उस तराजू पर एक पलरा पर फूल रखे और एक पलरा पर हमें रख दिए। दोनों पलरा बराबर हो गया। जब दोनों पलरा बराबर हो गया, धीरे धीरे मैं मरी हो गई। कुछ दिनों के बाद आपके देवर जी ने दोला बना करके मोहबी की ललाए तो मैं उस दिन से दो फूल की बराबर हो गई हूँ। उस दिन से मैं फूला रानी कहलाने लगी हूँ। बहन, हम कभी भी ना नैहर में झाड़ू चलाई थी ना अभी तक चला रही।